चासनी नून मिरचाइ। अहाँ केना ने बजै छियै? अहाँ गीत गबै छी तऽ हम बाजू कैला? हे? कते नीक तऽ गीत गबै छी। एक बात जानै छियै, ई घास जे खाइ छै आ भैंसी के जे दूध बढ़ैया। तब ई लोक सब छीट ही कि अपना तो सूर्यबाजी छीट लियो, थाहो नहीं रहे ई घास दिया बरसिंग बिया। था न रहे तब मालूम है अब बड़े में सर्दियो होय है, अथी मिला के देबै, भूसा मिला के, कुट्टी मिला के देबै, बड़ सर्दी होय है। भूसा मिलाबे करता है। आइए। आँय? छौड़ा के देखै छियै एको रत्ती न कहियो कोनो काम धंधा करी न कुछो करी, ई नहीं कि बाप मतारी हैरान होइए। कोनो मालो जाल के कहबै कि रे से जो घरे माल जाल के बहरे में ओते बांध दिए, छोरा एक रत्ती न अथी लगी छै, सीधे भागी छै। कते नीक तऽ है, कैला ओकरा काम धाम में ओकरा उलझेबै से कहू तऽ? पढ़ै है लिखी खेली कूद के उमेर है। अहू के बात जे रहे ना, काम धंधा करती तऽ कैला उलझतै आ खेली कूदी तऽ बड़, तब कहै छी कि पढ़ोगे लिखोगे तऽ होगे खराब आ खेलेमे कूदेगे तोरे जकाँ मौगी रहै छै। हट। हमरे जकाँ मौगी एकरा सबके मर्दाबा रही क्यों से? हाँ तऽ बेटा के देखी ने तार गाछी में चढ़ैले छी से नहि देखै छी लोग। तऽ हमर बेटा तऽ चढ़त नहि, चढ़तै। वही बात पर हमरा कुछ छोड़ा के लागी विवाद नहीं करू हमरा जोरे। तऽ हम झगड़ा कर छी? अपने आप झगड़ा जोरे लगड़ा कर। ले हम ही न करबी, जाओ, हम ही न करबी काम। ये अहूँ बन जाओ धिया पुते। ए तऽ हम बुढ़बा भऽ गेली अभी। लू बोरा में तऽ घास कसू। बोरा में घरे। घास काटू। ओछा लगा के पानी पठा देबै। बाजार के समय भऽ गेली, माथा दुखाइए, बदन दुखाइए, बात नहीं बुझी छै। ए बदन दुखाय करते करते मरै छी अहाँ। कल आइ 500 रुपया दू। कैला? दू बाजार जायब। बाजार कथी ला जेबै? बाजार कथी लगे, देह दुखाइए, दवाई किन के पियब। हाँ उ दवाई नहीं भेटी है जा। ए, कोन दवाई दिया यहाँ बुझै छियै? ठर्रा दिया बजित हो कथी। देखी दिया तऽ बुझो? गे कफ सिरप दिया कहै छियै, कफ भऽ गेल है, भरि राति खोकै छी से नहि देखै छियै? ओहने अहाँके कफ होइया, खोखी होइया कहाँ दो। ए, हमरा दुख तऽ मौगी के विश्वासे न लगै छै, कहियो जे फरकी पर चलि जाबू ने तब विश्वास करिए। ये छनका बना देब, उहे लगे पी ले। छनका फनका हमरा ओहिना तऽ महकैया। भरू ना जल्दी घास, चलू ना, लेट होय है। ते एगो काम कर, तरकारियो किन के लाबऽ पड़त। तऽ ओहि दुआरे कहै छी तरकारियो लऽ लेब, हम अपनो तरकारी धऽ देबै। हम बुझै छी दारू दिया कहै छी, हम कहि दै छी आइ पी के एली तऽ हम ठीक नहि होत, से हम कहि देली। लोकले पी लेबी, 25 रुपया में तऽ दै है। कैला लोकल पी बोबो करे लागी घरे? नहीं बोकरब। बोकरी छी कथी, बोबो करे छी घरे, लंका में डंगा पीटित रहे। ए लंका में डंगा तऽ कनिका दारू पियब, दू चारि गो के आदमी नहीं जलत तऽ हम 25 रुपया खर्च कैला करब। हाँ जो ना पूरा गांव घिनई है, ले धर चल। एकरा तऽ बुझाइ है जते कमाई से घरे में दिए, गहना बनातै, नहिरा पठातै। उज्जर जे कनी कनी झलकै छै ना तऽ ढोवे के कारण से, नहीं तऽ कारी खटखट रहे। हाँ आ ई तऽ रहै उज्जर। चलू घरे, बेसी बकवास नहीं झाड़ू हमरा। घरे चलै छी कहाँ दुनू। सुनू हे, एहि के तानी से आब नहीं कटबै, अपना गाँव में मेला है, मेला दिन काटब, सवेरे मेला दिन काटि लेब आ तब जे है से चलि जायब, ओहि के तानी से काटब। देखै छी ने अपनो गाँव के मौगी सब उड़ैत रहै छै, चोर जकाँ घुमैत रहै छै। चलू। आइए सब आयर पर घूमैत घूमैत घास कटैत चलै छी आ बोरो ने अखन तक भरल है। ये किनका बड़ बढ़िया घास है। ये ओ खेत में देखियो ना। कथी? बरसिंग घास। बरसिंग घास। कते होय? जानै छी पहिले है केकर खेत से कते है, सीधे बाजि दै छियै, आयर पर काटू चुपचाप, ओना नहि करू। हाँ ये हम जानै छी केकर खेत है। हाँ। असगरुआ के। असगरुआ के खेत है तो दे तू गाड़ी बात, ओकर घर वाली तेहन है ने दांत वाली। ये वो ये वो देखै छी ओते दूरा काटले, चलू ने ओही में काटि लेब। आ ई घास खाय तो दूधो बढ़तै है, थोड़ा ही जमतै। काहे काटल हो ये वो बीच में वाह, ना? हाँ देखै छी बीचे बीचे ही काटल, चलू ने ओही में काटि लै छी। एना करू ना। हाँ। चोरी में तो कोई नहीं देखाय। नहीं चलू ना। चलू चुपे चापे काटि लै छी हाँ। आ चुपे चापे निकलि जाए। हाँ। देखबो नहीं करते, जनबे नहीं करते हाँ, कि हम चलू। सब कटलिए। चल चल चलू तब। चलू, आओ आओ, दौड़ दौड़ दौड़, ओइ कटलावा में आओ। ओ, ओइ कता अहाँ बैठो, ओइ कता हम बैठ रहै छी। ओकर घास है। कहै छी चुपचाप रहू तऽ जोर जोर से चिचियाइए। कैला किया है से? ये है अभी तक कोई न है। आ आया? जब कोई जानलक ने तब तखन बुझबै। तऽ ओ अहाँ ओनी ताको, हम एनी ताकै छी, ध्यान दै छी, ठीक है? ओ जे फुटल ढोल जगह कलर दीदी आइ छी हम ना घर। ये हे ओइ मौगी के गाय ओइ दुआरे ओते ओते दूध दैत रही, हम घास खीबी तऽ की? अहाँ कसो, हम हाले हाले काटि लै छी। जल्दी जल्दी काटो, हम धइने जाइ हाँ, छी। कसो हाले हाले देखे ने। केकरा पूछ के खेत में घास कटी छ? केकरा पुछियै? आय? केकरा पुछियै? अहाँ के मन कथी फ्री के घास है? फ्री के नहीं है तो पैसा घास के है, पैसा के। आय घासो आजकल पैसा के होई है। बौआ हे, देखो हमरा माल जाल है, बुझला? हाँ। देखलिए केनका घास बड निमन घास है, तो उधर हम कहली कि केनका काटि लै छी। आ करते नहीं से, एकरे है से। एकरे यहाँ जे मन है से करबै। आ बाप के जमीन लगाइल है ये। अही के बाप के खेत है। हमर बाप के केना हक बजै है। छै? ई एकरे बाप ए, के खेत है। ए, एकरा चिन्है नहि देखो टच छियै? लगाबी अहाँ देह तऽ में। कथी करिए? ओही असगरुआ भैया के बेटा है। ई आइए बजतै। हां, असगरुआ भैया के बेटा है। हाँ हे, बौआ, हमर कनी माल जाल लदबदायल है, बुझला गाय, ताहि दुआरे तऽ केनके माल जाल लद बदायल होतै, इहे खेत देखाइ हो तोरा। हे बुआ, हे कनिके। हे, हटाओ हाथ। कनिके कटली है। हे, कनिके। लाज कटली शरम है। नहीं लगी है? लाज बीच देखै धो के छौ। पी ले छी। बोरो न, बोरो न भी- ई बड़ बोझी है। हे बौ, हे, मतार के लगाइल है। हे, कनिका कटली है। हे, कनिका। मतार, मतार पे तू के लगला? मतार के, मतार के कही, मतार मतार पे पे के लगला? गाड़ी दही। मार दे एकरा, मार दे एकरा। काटू ये, काटू, काटू। हम जाइ छी पप्पा के बजा के आना। पप्पा के दो या मतारी के दो, बजबे ओते प्यार से कहै छी केनका काटे ता, ई बाप मतारी के नाम काट दे। बाप के के कथी नाम करै चाहे छै, मतारी देखै के छी, नाम। कसु देख देखै लेबै छी के के अबै कथी छै, करी। फरियाबे केनका घास कटले ओते कहै छी हो घुमाने भाई जाती है। ओ बौआ, केनका चुप हो जाते, बाप मतारी के बाप नाम ले काट। मतारी के हमरा गाड़ दे, हंसवाला दू बिता के ला, काट, छौरा। काट। हैं? ई दू बिता के छौरा। देखै छी देखता हमरा के अबै छी देखाबे हमरा। उतर के तऽ हमर बेटा। आ उल्टा ले। सार के बाप के है जे उल्टे कहबो करते, हमरा बेटा के मारी मारबो करे। चले। उल्टे के ना हम छीट ले छी घास के ना तू तऽ कहलिए ना ना आय। अबै छी फरिया लेबै। घास है तऽ घास कटतै ने तऽ घास कटतै। बोइले केला रे? घास बोइले केला? तब? घास है तऽ घास न कटतै कहाँ दन? हाँ, बाप घास मतारी बोइले को तऽ घास न बाप के कटतै। गाड़ी दे। कहीं हमरा खेत में तऽ घास नहीं कहाँ दन कटतै। करतै नहि। एकरे सबके बुझाइ छै ना। अरे कस, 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 ओमे कस। अरे अरे, रे सार के लगाइल है। ये ई तऽ मारी केने? है। हे, मारी है, हे। सार के लगाइल है। हे, तऽ हमरा घर वाली के ओना धकलतै। रे बा। आराम से बात करू। ससुर के लगाइल है। ससुर के, ससुर रे के रे नहीं रे, है ई करते तू हमरा खेत में घास काटे वाली के हे। हो। चुप, चुप आ, कट कथी करती ना हे? हे, कथी करते ना? हे, मर्दावा भगे मौगी से बात करे छै, पहिले मर्द से बात कर। के रे ई? सुन, घास अहाँ खेत में कइने छी, हमर माल जाल लदबदायल है। ए, तोहर माल जाल लत बदल हो, तोहर बहु लत बदल हो। ए, वहन बुझले कि बात नहीं? नहीं बात है, रे बुझले। करते के हर बात हमरा खेत में लाज में लगैया। सुनो ना, सुनो ना। घास तऽ घास, हमरा बेटा के केना मारले ये? हाथ में कोढ़ी न फूटल है। कथी कहलक? सुनो। ए बेटा, कथी कहलक? कथी कहलक बेटा? बाप बनाने के नाम ले हमरा खेत में ओकरा नुकसानो करबै, हम मरबो करबै। ए, मत सुना ना, ए, मर्द से पहिले बात ए, कर। कथी देखबे तो साल नहीं देखो। सुन, हम देख। कथी सुना? हम देखा तोरा ला शान काकी नहीं देखबै देखा छी। काकी देखा। शान नहीं देखबै छी। हम कहली बौआ, कनिका घास कटै छै, काटो चलि ना। जाइ छी। ई बाप मतारी ए, के बाप नाम बता के तो पूरा खानदान के कोई देता आ सुन, अहाँ के खेत के बोरा जे हम सब खानदान जायब तब कथी केन अहाँ रे कहबै? रे, नहीं, नहीं, पैसा से कीन के घास में अपना जीवा ही नहीं, फ्री में नहीं आवे छै। कथी कहै छलै? एहन घास के ले तू पैसा में? हाँ, हाँ। हम कहाँ कहै छी भीख मांग के तू तो तू घास हमरा खेत में लात धरे वाला के? लात धरे वाला नहीं, कनिका कटलियो, आब तोरा जे मन करे के से पूरा कर। खेत में क्यों काट? हे, देख भैया, ई अनरवा घास है, ई रुपैया से घास है, अनरवा घास काट ले जाए। ओ, रुपया ई से झोटेली। ए, धर, धर। हे, घास काट। घास देबो, घास देबो। हे, भागने के ना घास दे जी का आदमी चल, खेत में से निकलो। हम कला निकलो, हमर घास। जा रे, ए, घर वाली के समझा ले। ओहिमे पूरा तोरे घास ने, हम ओहिमे चौड़ी में कटली से घास है। हम नहीं देखबो, हम नहीं देखबो। देखबी तो, देखबी तो। हे। ई ठीक वाला बात ना, ककरो में चोरी कर छै, ऊपर से सीना चोरी देखो कर तऽ छै। हाथ जोड़ के कहै छी कि कनिका कटलिया, हम आब अहाँ से नहीं नहीं, जब तोरा काठी के छलुआ तू तो पूछले हो भैया, हमर भाई भाई से बियाई वाला हवा जे हमरा के घास तू तो जबरदस्ती कर लेबे, हमरा बेटा के मारबो करबे, बाप के जिम्मेदारी आओ। जबरदस्ती नहीं कटलियो ह, कनिका मन भेले काटे। खिया पिया के एते बड़का कैली से एक चबटा मारबे न कैली, आ तू हमरा बेटा के तोर बहुत मार दे तू कहां दूनी। न, मारल की नहीं, एना के भिड़ल के आई अछि नहीं देखो तऽ। झोटे ई झोटेली केन केन बात बाजै छलै? हाँ। हुआ ना, हुआ ना, हमरा सबके गलती है ना। गलती हो। ठीक है, तऽ हम जे आ घास जो जो नहीं मिल तू घास तक निकल। है भैया, नहीं, है भैया, ओना नहीं करा ना भैया, अब मानिए। आइ के बाद अगर एहन काम होत ना हमार तऽ ठीक वाला बात, हम पंचायती बैठे देब घास के लागी से बुझ राखू। अच्छा, दा ठीक। दियो, दा। ले ले ले, भाग भाग, निकल। धरू धरू, कसू। कसू। जाबे ही अपना मेहनत से की की दोसर गांव में लागे। जैसे घर ना हो, चौरी में खेत में जिम्मेदारी बुझ दी, पूरा गांव के चौरी हमरे बपौटी है। ओ भैया, कनिका घास काटि लेलियै। बहु के सब, बहु के बहु तोर पर फोटे फोटे करी छौ। घास ला। तऽ एक राति के पैसा के गाना में केहन हे, बहु नहीं के आब अहाँ बराबर खेत में आब नहीं आब आब, जाउ ना। मूड खराब भेलौ जेना डोजर के से कोरी से तेरा बहु के कोरि देबौ तब बुझियाही। लाज नहीं लागलै नहीं देख कते दूर में काट लेले है। हाँ। छोड़ दही, काट लगी तो छोड़ काट दही। दे लसार, तोरा तो काट देबो हम, जेना घास के जे कुट्टी काटे छै, तेरा तोरा कुट्टी कुट्टी कर देबो हम। एकरा के एकरा एकरा ते कहै छी जो अपना खेत में त खती होइ छै कोन बाप घरे जाइ छै खेले हाय न पानी से लिखी छै। छोड़ दी ना, बहू के पीठ भौजाई पधारी छी। हां। बहू के पीठ भौजाई पर कि बहू के पीठ सार पर ससार देबो हम। चलो चल चल। देखी देखी। आई मां। चल ना। चल ना, चल ना करब हम। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन जो अपने सबके नमस्ते मिथिला चैनल के वीडियो निक लगत है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंट करे के नहीं छोड़ब जी। धन्यवाद।